नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम गोर लगै छी। आइ अहाँ सबके एगो नया खबर अहाँ सबके सुनाबै जा रहल छी। देखियौ, नया खबर इएह छै कि एगो हमसब फोन लेलहुँ हन। उएह फोनके अखन हमसब पूजा कऽ रहल छी सब गोरा मिल कऽ। ई फोन यऽ आईफोन, आईफोन 30 प्रो नहि, 14 प्रो मैक्स, मैक्स है ना? 14। 14 यऽ। आईफोन 14 प्रो। आईफोन 14 प्रो यऽ, तऽ ओकरे हमसब पूजा करै छी आ आइसँ हमसब इएह सब वीडियो बनायब, अहाँ सबके बीच पेश करब वीडियोके आ देखबै एहिके क्वालिटी, क्वालिटी कतेक छै। जी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, देख लिया अखन समस्त कलाकार हमरा सबके बीच उपलब्ध छै। और आइ हमसब एगो फोन के अखन हमसब पूजा केलहुँ हन, जे फोन अइ आईफोन 14, आईफोन 14 प्लस ई मोबाइल अइ। मोबाइल लऽ कऽ बाहर आयब और ई एहि मोबाइलसँ अखन हमसब ब्लॉगिंग वीडियो बनायब, जे हमर सबके नव चैनल अइ ढोरबा चुनालाल ब्लॉग वीडियो, उएह खातिर ब्लॉगिंग बनबै खातिर हमसब ई मोबाइल लेलहुँ हन, ताकि बढ़िआँसँ बढ़िआँ ब्लॉग बनाबी। और देख लियौ, ई रेडी भऽ चुकल छै, तैयार भऽ कऽ एहि कलरमे छै। और देख पूरा फीचर और एकर अथी हे नहि ओहिमे रहत। खोल के देखा दी। अच्छा खोलू। देखियौ, देख लियौ, ई मोबाइल जे छै से इएह मोबाइल हमसब लेलहुँ हन ब्लॉग बनबैके लेल। आओर नहि जानि पता मोबाइलके क्वालिटी की छै, ई तऽ बनि जब मतलब बना कऽ वीडियो हमसब अपलोड करब तब जाकऽ पता लगतै कि एक्चुअलमे मोबाइलके क्वालिटी की छै, आओर अहाँ सब बतायब। आओर एकर कैमरा ऑन करियौ ललमुनिया जीके। ओ अहाँ अपने लऽ रहल छियै? देख लियौ, देख लियौ क्वालिटी, कैमरा क्वालिटी, क्वालिटी में तऽ बढ़िया गजब के क्वालिटी। आईफोन छै, आईफोन जखने छै तऽ आईफोन के क्वालिटी तऽ बेस्ट हेबे करतै। लगै छै जेनाकि फिल्म सबमे कलर कैमरा जे रहै छै, रेड कैमरा, ओहिना रेड कैमरा जगती एकर क्वालिटी छै। लेकिन देखैमे छोट आ लेकिन एकर काम तऽ जे छै से मोटका काम भऽ रहल। लेकिन एगो बात नहि समझ आयल कि मोबाइल जते महंगा भेल जाइ छै दिन प्रतिदिन ओते छोट भेल जाइ छै। देख लियौ, एकर मतलब कते छोट ई मोबाइल बुझा रहल छै। आईफोन के जते तारीफ करे ओते कम यऽ। हँ, वएह ने कहलियै कि ई दिन प्रतिदिन आओर छोटे भेल जाइ छै। हमसब जे एहिसँ पहिले लेने छलियै 30 प्रो मैक्स मोबाइल, तऽ ओ कनि एहिसँ ज्यादा डिस्प्ले एकर बड़को छलै हन, लेकिन ई तऽ एकदम साफे छोट अइ। आ हल्लुको बड है यौ। चुनालाल जी का। हँ, सही बात। के साइज के फोन छै। कहै नहि, छोट खिखीर के मोट नांगर। आ कहै छै सएह छै। छोटा तीर आ घाव करे गंभीर। आओर ई देख लियौ, ई जे छै से छै 13 प्रो मैक्स, 13 प्रो मैक्स देख लियौ, एहिसँ ज्यादा मतलब ओहिके सामने बच्चा लागै छै। हँ, एहिके सब देख लियौ, ई भऽ गेलै अहाँके 13 आओर ई भऽ गेलै 14। देख लियौ दुनूमे कते अन्तर छै। एहिसँ पहिले उएह कैमरा से जे वीडियो सब छलै। आओर एहिसँ पहिले, आओर एहिसँ पहिले हमसब जे करै छलहुँ ने, ई छलै हन ई 13 प्रो मैक्स। 13 छै तऽ ओहिमे 3 गो कैमरा 13 छै। प्रो मैक्स मे, हँ। 14 छै तऽ दुइये टा कैमरा छै। नहि तऽ 14 प्रो मैक्स मे ओहोमे 3 गो छै, लेकिन ई छै 14, तऽ 14 मे 2 गो छै। मैक्स प्रो रहितै तऽ हँ, प्रो मैक्स तऽ ओहिमे रहितै। 3 गो छै। तऽ दर्शक बंधु, हमरा सबके बजटके हिसाबसँ, अपन बजटके हिसाबसँ ई कैमरा लेलहुँ आओर 14 प्रो मैक्स भी हेतै, अहाँ सबके आशीर्वाद तऽ लेल जेतै। आओर ई एहिसँ जे छै से एखन हमसब ब्लॉग वीडियो बनायब, ताहि दुआरे अपने सबके बीचमे छोटा सा एक ब्लॉग पेश केलहुँ हन। आओर देख लिअ, ई छलै हन 13 आओर ई छै 14। आओर बस इएहसँ हमसब ब्लॉग शूट करब ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनलके लेल। आओर दर्शक बंधु, प्यार आशीर्वाद अपने सब देबै। एगो नव चैनल यऽ, ओहिके सब्सक्राइब कइए लेब, चुनालाल ढोरबा चुनालाल ब्लॉग, ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब तऽ एक पर एक वीडियो अहाँ सबके देखैके मिलत। आ ओहि पर खाली मेकिंग वीडियो मिलत। चलू, ई सब्सक्राइब वाला बात झूनालाल कहि दियौ अहाँ। कहि दियौ। सब्सक्राइब करने के कृपा करिएगा अपना, ई नहीं से देख के खाली हंस दीजिएगा से क्या अथी कर रहे हैं। चलू, इएह के साथ फेर मनोरंजन होइत रहतै। नहीं जय मिथिला, जय मैथिली।